हेलो नमस्कार दोस्तों, मैं हूं मिथिलेश दर्शन आपका दोस्त। तो कैसे हैं आप? आज बंसी जूनियर बंसी का बहुत ही अच्छा सैड सॉन्ग का रिकॉर्डिंग हुआ जो बहुत जल्द ही रिलीज हो रही है अपना मिथिलेश दर्शन चैनल से, भोजपुरी दर्शन म्यूजिक और भी कई चैनल है जिनसे रिलीज होगा इनका सॉन्ग। सैड सॉन्ग बहुत ही अच्छा सॉन्ग है। पहले ऑडियो रिलीज होगा, उसके बाद वीडियो बहुत जल्द ही आएगा आप लोगों के बीच। और आप लोग सुनिए और कैसा है। ये है जूनियर बंसी, बहुत अच्छा गाता है बंसीधर का सेकेंड में यही इसका ये गाना गया था 1 मिलियन समथिंग, 1 मिलियन गया था, मतलब 2-3 गाना इसका हिट हुआ। छोरिया बंगाल से लाएंगे इसका हिट हुआ था सॉन्ग। उसके बाद बहुत कुछ हुआ, उसके बाद और हिट सब सॉन्ग आ रहा है आप लोगों के बीच। सुनिए और बताइए ये गाना कैसा है। पागल बनाई देलही गे छौरिया, पागल बनाई देलही, पागल बनाई देलही गे छौरिया, पागल बनाई देलही। हमरा छोड़ के ससुरा गेलही, हमरा छोड़ के ससुरा गेलही, हमरा खूब कनाई देलही गे, हमरा खूब कनाई देलही। पागल बनाई देलही गे छौरिया, पागल बनाई देलही, पागल बनाई देलही गे छौरिया, पागल बनाई देलही देलही। हमरा छोड़ के ससुरा गेलही, हमरा खूब कनाई देलही गे, हमरा खूब कनाई देलही। पागल बनाई देलही गे छौरिया, पागल बनाई देलही हमरा। तो गाइस बहुत ही अच्छा गाना है, बहुत मजा आने वाला है इस पे एकदम। तो प्यार बरसा, प्यार आशीर्वाद जितना है ठोक दीजिए इस वीडियो में। और ये है बहुत मेहनत करता है लड़का, गरीब लड़का है, आप लोग सपोर्ट करिए।